चमकाने कोई न जात चार बजे जमाई जमाई ये पीपी है। कथी भेल? सुनो नहीं है। आप कथी भेल? ये माता पागल गई भैया के पास हमने जल्दी जाओ ना। जाय छी ना। कतना दवाई गोटी खाइते यो ने का बीमारी छूटे सब दिन काला मन खराब जाय छी ना। दवाई गोटी चलते रहते यो ने बीमारी छूटे है। भैया आ भैया ई के चालल भौजी कैसे कैसे अइलू हो हमरा भैया के संग कोना फसैली हो हमरा भैया के संग। अखनी जे कहबे ककरो गई दुपहरिया में छे यबे बैठ के जे है से सीख के दूगो टिप सिखा दै छियौ त नहीं आ जब पूरा दुपहरिया में ओकर काम भ जाए तब हम कोना के सिखबियै। बोलू नाम केना लिखै चाही लड्डू आ नाम केना लिखै चाही बना दियौ त बड़ चिकन। या गे माई नाना दी बुललही कठबेंग संग कोइला मुंह फाड़े छै रा अल्लाह कल का घर है। कथी भेलैया? तोहर घर वाली के ना भौजी के फिर से बीमारी धरल का ओना कैला बजे छै ओकरा त इलाज करा के लेने छलियै या देखा गाना डरामा घर है। भैया गे भैया गे खाना बना के खिया देलियै या पिया देलियै या तब एकरा कथी भ जाइ। हम साड़ी लगबै छी त हमरा हल्ला कर के मन खराब हो गेलै। तोरा हमरा कह चाही ना ओते अथी सब छै डरामा करते हमरा ला पहिले कह चाही ना दुनिया दुनिया के बजे रहै छै। एगो बात कहिया कहन तू घर वाली में ओते रुपया खर्चा लगबै छ कह ना। हां हम जे कहियो मांगे छ रुपया त तू देबे न करै छ। तोरा कोन बीमारी भ गेल हैं? हमरा तो घर वाली जका कोन मोगी मुरार के बीमारी होय है तोरा कथी के बीमारी भेल? भैंसी के दलही खैला सुनलिए ने फूट गेलै बीमारी वाला कह जहिना ई उल्टा सामान लगबै है त दिमाग कर उलट जाय। बिसर गेलिए कथी भेलै यै? कथी भेला? उठ के बैठू ना। ला जा ने हॉस्पिटल। तोरा छड़ा हम बड़े मार मारबो। कथी भेला? देखै छियै यहीं लागे कहलियै जे गेट लैस बुनि दै छियै। देखै छियै कते निमन छियै लिख माथा फाड़ै हो की कहिए माथा फाड़ैया आई गोरो ई सब टटा है बहुते टटा। भैया गोर दबा ना छड़ा एकरा दिमाग उल्टल है छड़ा के उल्टा उल्टा सामान पियल के उल्टा उल्टा बात बजैया। या नीला गोर ला यहाँ के जे गोर जे रहैया टटाइत रहैया त कह चाहे ना राति में जोति दीती ना। बड़ टटाइ हम कथी करू त? खाना खैलिया नहीं ग त काढ़ि के घर में छलिया धऽ देने त तोरा खाइल नहीं भेलौ। भैया जाना मुंह के खिया दिया ई छड़ा बीच में लबर लबर करैया। इहे खा लेल के कारण वाला भात। अरे तो खा लेलिया रे हमरा की खाए एकरा माया दरेक न ह हैं भौजी तोरा बीमारिया भौजी ह उल्टा समा गुरा कोई बोला कोही के धा देने छलिया। ला जैते छी ला ला ना यहाँ के दुख हमरा देखल नहीं जाइया बुझली। आ ई चढ़वा हमरा कपार खैने। सुतू ना सुतू सुतू ना अहाँ टेंशन नहीं लू ना टेंशन लेवा वाला हम अपने छी हैं। तुम्हारे घर वाले के गुलामी बनल छ तो देख ले तो डाइजिन गोटी जकाँ जे तू हमरा जे तू धीरे धीरे जे दै छे से हम तत मार मारबो मुंह कुप्पा कऽ देबो से बुझ ले। ठीक आप का चल लगा कब गबा के गदी ओके भौजी का पूरी खराब है कैला ओते टेंशन दै छी। एना करू ना आय हमरा मारे दू तहन अहाँ सब मारपीट करू। देख कैला एना कर छी चढ़वा के मारै छी एकदम मन खराब है बजे के मन नहीं करे बजाबित रहे तो आ फोन में दोसर कोई जरा गप करत रहे आराम से देखत रहे छियै। केकरा से बतियाई? वही ना देखलिए ना। हां कल तक गेल त कहे खाना खेलिए त वही दिन भाई रहे फोन कइने त तू कहल के जे बालू जे हम बाहर छी त ओकरा पूछल खाना खैले के न खैले। हां चढ़वा उल्टा कपड़ा पेन कपड़ा लेरहा लेरहा कने मारली त फेर। आ ओइ दिन हमर मन ठीक छलै हमर आवाज सुनै छी देखै छी पूरा बजत आवाज लोग के ओहिना बजे। अहाँ सुति अहाँ सुति गधैया गधैया गोर जातू ना कतऽ जाते छी अहूँ ना गोरे तऽ जतै छियौ गे गे अपने गोर आयल छी कैला तोहर गोर जतबो जाता नहीं मन से। तो छड़ा तू अइया सा जो तो अइया सा जो देखी का भैंसी खेलके कि नहीं खेलकै हमरा टेंशन नहीं। तो के मतलब तू खेनावा त तोरा बिया काट के नहीं खेनावा त सारा तोरा बात के मतलब नहीं लगैया कहै छौ कुछ आ चैनल धऽ लै छै कुछ टेंशन देवा वाला उल्टा सामान पेन लै छै तै पर उल्टा दिमाग हो तो जाय दिया था। हां जाउ अन्नी माथा सेहो दुखाइया। हां माथा दबाव ना अहाँ के त दमे नहीं हम मौगी जगह करैत रहै छी दोसर के मर्दबा के देखैत रहै छी एते मोट मोट हाथ आ दबावे है त दुखाइत रहे है। आ हम कह जे जोर से ना दबिया क्या क्या हड्डी सिकरी उकरी लागि गेल। हां हम 6 महीना के बच्चा छी हमरा सिकरी लागि जेतै। देखी त जोर से दबेते त सिकरी नहीं लगता लग माथा। हां सिकरी लगता है आ सिकरी में तालो लागि जेतै। माथा दबा सब बजै छी अहाँ यहाँ के लागि अपन जान दिया ला तैयार छी। हां त जाउ मर जाउ। हैं ओ हम केना मर जाउ अहाँ के छोड़ के हम मरबै त हमरा लेने मरबै के मतलब मरबै त केना बात अहाँ जेबै पोखरी में डूबेला हमरा लेने जेबै नहीं यहाँ मरबै नहीं हम ई जन्म के है पूरा जन्म जीबै। अहाँ के सेवा कहियो नहीं मरबै भूत बनबै नहीं मरबै त भूत कहतै आदमी। ए यागा सुतना के ढकार होइया रंग बिरंग के। कथि खा के आयल छली कहाँ कुछ खेलिया जा कुत्ता बिलाई के माउस के नहीं जा चुप गए रतका छोटकी माछ छलैया से मोहे के आयल छलै अहाँ खा लेलियै। त कथि करतियै ढौआ लागल छलैया ये हम माथा दबावे लगे छी आ ढील देखी त ढील हौ सोहरल त चलि गेल दिमाग लाना लाना माथा दबा दै छी लाना गदैया गदैया देखै छी बच्चा जकाँ दम लगबी एना एना करू ने एना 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 करू ने एना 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 क क कर जा ला ला घर कह कह एक एक गीत कहिया एगो गीत गा के कहू ने त दिव सुता जेतू तोरा। अहाँ के नहियो कहबै तैयो त अहाँ कहबे करबै हमर बात थोड़ी मानबै अहाँ। तो गीत कहते त सुख सुता जेते धाय दबार दवाई होई है गीत। हां हम बच्चा छी ना हमरा लोरी गएबे त सुता जेते। त कथि गबियो से कह सोहर सुनबे समदाम सुनबे जे है वो आते से है ना सुन कहबा। हां कह हां कह कौन गीत कहिए गदैया कहला त कहि देलियै। पीसैत मसाला भौजी छै परेशान आ लोरही सिलौटी के ल लेतै जान। कथी भेल अहाँ गीत गाबै छी कि अहाँ झट्टा झट्टी करै छी हमरा जरे एना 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 देखी त देखी त देखी त हम ऐसे नीक नहीं रे चल जा तोरा मन खराब हो कि तोरा कथी तू हमरा मारा लागी मन खराब कइले हम नहीं रे चल जाब ऐसे नीक। जब बीमारी लागल हो रास्ता में गिर पड़बे के देतौ कहाँ आ एतऽ गिरबे त घर वाला साथ। हां इहे ने वाला दै छी बैठना बैठना तो कैला ओते टेंशन कम छै। आ मोरिया दबाना बेरा ये लइहे साखिया पिया के कहियो दबाताई हे मोरिया दबा कते भैंसी हगल कै गे रे पीपी रे रे पीपी छै रे रे भैंसी हगल के पूरा खुइन देते उठा के फेंक भैंसी हगल के फेंक। आ मोरी दबाना बेरा ये लइहे साखिया पिया तोरा मोरी दबाताऊ हे ये का ये ले ना जो उठा ना ये का बेर दबाला का रोग जे छूटल जा ना उठा दिया हम नहीं जाब। कथी कहै छ तोही कही फूलो कही तोही कही कथी कहै छै ई छाड़ा मार खाय वाला है कि नहीं। अखनी हम केहन सूर पर छलिया पकड़ने कते दिन पे गीत याद पड़ल आ तकरा कहियो गोबर उठवाला जाय था। है जाओ ना अहाँ उठाउ नहीं देख नहीं हमरा उठबै के काम कर छी घर में त कहीं काम न करे कोनो बड काज करै छी बेटा रे जाउ उठा उठा दे जा। नहीं हम तो जेबे नहीं करबे आ गोबर जे खुनल के तोरा हम खुइन देबो ओहिना नहीं ओहिना खुने चुपचाप उठा के जो नहीं जेबे नहीं करबे। सुनो अहाँ हमरा माथा देबो ई जैसे खुनला आओ तो से केना होते घर वाली के सेवा घर वाला करी ना देवर केना करते देवर बेटा समान नहीं होए बेटा नहीं करे है। हां बेटा करते ई छड़ा हमरा नहीं निमन सोच लगैया खुरनी चाहे मोरी दा मोरी दा पैसा दे पड़ता तब। ओकरा कथी कहै छी कथी कहै छी गोबर जहिना खून एलै तहिना एकरा हम खून खून देबै हम ओहिना के खून देबै नहीं नहीं जेबै ये कथी कहै छी हम जाइ छी नहीं रा गे रुक ना गे कैला जाइ त छी हम टेंशन नहीं दै रा। छै रे चढ़ रे गोबर नहीं जेबै हम हमर माय सेवा करत हमरा हम जाइ छी जा नहीं। बैठ बैठ ले ले मुरी दबा मुरी दबा मुरी दबा मुरी मुरी दबा ना मुरी दबा ना मुरी मुरी खिया मुरी दबा मुरी दबा ले मुरी दबा जाय छी ना मुरी दबा ना बेरा ये लय सखिया मुरी दबा बढ़िया सा मुरी जब कथी भेलै? बुझिया हां बढ़िया से हां एना वाला एना वाला हां हां इहो भैंसी का गीत कान गाबै यौ। आबै ले आबै भैया जका गीत गाबल उ लाले लाले ओढ़नी लाले लाले चुनरी वाला गाओ तो ओ हाय वाला भैया मारते नहीं मारते गाओ ना लाले लाले ओढ़नी लाले लाले ओढ़नी। चोरो अखन लबरी फुसियाए वाला गीत गेले त चीर देबो से बुझ ले हमरा काहे गीत गाबै ले गीत गावेला कहे त दोसर गीत गाबी ना सोहर समदान सुनाबी ना भैया हो तोहर दूगो साली एगो गोर ये रखी क्या दवाई दुकान पर जो आ दूगो गोटी आइन दे जो फलेक्सन हां कथी कहलिए फलेक्सन मारबो चट हम इंग्लिश केने छी धिया पुता बुझले कि ना कलेक्शन है कहिया ई दर्द मारा वाला गोटी माथा दुखाई है हाँ। माथा दुखी के गोटी दियाला जो दर्द होय वाला भगवान दर्द होय वाला दर्द होय वाला अखने मुंह में हम छछारी काटि देबा हम हैं कथी जो लेने आके जो कथी कहबै कहिया ही लडुआ के खाता पर लिख दियाला हाँ। दूगो गोटी दर्द मारा वाला देवाला जो दूगो गोटी दर्द मारे वाला माथ दुखी के कहिया ही ओकरा भेजल के माई या माई दर्द ठीक होए वाला नहीं उ आरो दर्द होए वाला ला देते हम नहीं रह चल जाए छी इसलिए ओत हमरा नहीं है।